अध्यक्ष जी अपने का। जी नमस्कार। नमस्कार जी। जी अखनी हनुमान नगर कंकालिनी नगर पालिका का जे ऑफिस रहे तऽ पुरान जगहसँ नया जगह पर गेलै तऽ अपनेके की प्रतिक्रिया किछु कहल? जी आ प्रतिक्रियाके बारेमे जे पुछबै तऽ हमसब तऽ जे छै से हनुमान नगरसँ ओकरा जे छै से बाहर नहि केने छियै। जी। आओर बाहर करैमे हमसब समर्थन कइयो नहि सकै छियै। जी। ओ हनुमान नगरे छियै। जी। आओर हनुमान नगर कंकालिनीएके भवन छियै। भवन जे छै से अहाँके अखन व्यक्तिगत के लागतमे जे छै से ऑफिस सब जे छै से भाड़ामे चलि रहल रहै। व्यक्तिगत स्वार्थसँ आन्दोलन सब करेलकै। जी। आन्दोलन सब करा कऽ नारा जुलूस करबेलकै जे ई काम सही काम नहि हो। हर सही काममे जे छै से अवरोध डालैत गेलै, लेकिन आइ सही काम भेलै। जनता महसूस करै छै जे मतलब ई बढ़िआँ काम भेलै जे नगरपालिकाके सम्पूर्ण कागजात व्यवस्थापन भेलै। व्यवस्थापनके लागी जे छै से हमसब जनतोके समाजोके देखै छियै बहुत तरहके खुशनामा छै आओर बहुत एकदम उदारके तरफसँ बोलि रहल छै, लेकिन व्यक्तिगतके बातसँ जे छै से व्यक्तिगत प्रतिरोधसँ व्यक्तिगत फायदाके लागी जे छै से आदमीके भ्रमित करै छै। भ्रमित करिके जे छै से लोकके उचालिके आन्दोलन करबैके पक्षमे जाइ छै। ई सब बढ़िआँ बात नहि छियै, अच्छा बात नहि छियै। अच्छा काम हो, अच्छा बात हो समाजमे, सम्पूर्ण नगरमे, सम्पूर्ण वार्डमे बढ़िआँ काम हो, समाजमे बढ़िआँ बुद्धि दो, लेकिन आइ नगरवासीके भ्रमित करै हनुमान नगर कंकालिनीके नगरपालिका जे छै से लए कऽ चलि जेतौ भारदह, लेकिन से सब कतहु नहि छै। भारदह केन्द्रके हटबैके लागी ओ भइए नहि सकै छै। नहि कार्यपालिका निर्णय कए सकै छै, नहि सभा निर्णय कए सकै छै। जे निर्णय भेल छै ओहि निर्णयके कोइ नहि चेंज कए सकै छै। ओ हमरा अहाँके 7 आओर 5 के सीमानापर ओ भवन बनल छै। की बुझलियै, मवेशी भवन, मवेशीके नामपर ओ जगह छै। ओहि भवनमे जे छै से अखनी मवेशियोके काम हेतै आओर सम्पूर्ण नगरपालिकाके जे छै से काम सब शाखाके काम चलतै आओर बहुत शाखा सब एतौ रहतै। बालू नियंत्रण शाखा भेल अहाँके जे छै से 4टा वार्ड कार्यालय छै, से 4 वार्ड कार्यालय रहतै एहिठाम। बहुत बढ़िआँ जे छै से ओहिठाम रहतै। आओर तरमे पानि आबै छै, तरमे सब कागजात भीज जाइत रहै। ऊपरमे जे 4टा वार्ड छै, अथी छै, कोठा छै, चारो कोठामे जे छै से 4टा वार्ड रहतै। 9 नम्बर, 7 नम्बर, अहाँके जे छै 12 नम्बर, 13 नम्बर, ई 4टा वार्ड कार्यालय जे छै से अहाँके ओहि पुरना भवनमे जे छै सञ्चालन हेतै। एहिके लागी जे छै से बहुत बढ़िआँ बात छियै ई। आ व्यक्तिके, कोइ व्यक्तिके भ्रमित नहि करबाक चाही, जनताके, निमुखा जनताके भ्रमित नहि करबाक चाही, हम इएह आग्रह करबै। आ बहुत बात एहन छै जे 14 नम्बरके किछु व्यक्ति आदमीके बहुत बहुत अथीमे लाइवमे आबिकऽ जे छै भ्रमित करै छै, ओ सब एकदम गलत बात छियै। एकदम पार्टीके धार सबके अपन अपन अलग अलग छै, सब अपन अपन हिसाबसँ राजनीति करै छै। जे ताहि लए कऽ जे कोइ भ्रमित करै छै जे हमरासँ मतलब जे छै से सङ्ग माँगै छै, से ई सब गलत बात छियै। की बुझलियै पत्रकार जी, एहिमे ककरो भ्रमित नहि करू। आओर कोनो जनताके जे छै से ई बात कहल गेल छै कि राजनीतिके धार छै। अखनी देखियौ अनेको पार्टी छै, जी। अनेको पार्टी छै, सबके अपन अपन अधिकार छै, ककरो अधिकारके कोइ वञ्चित नहि कए सकै छै। लेकिन ककरो मने मन जे कोइ ककरो भ्रमित करै छै लाइवमे आबिकऽ, ई गलत बात छै। जी। ककरो भ्रमित नहि करना चाही। राजनीतिक ज्ञान रखना चाही, राजनीतिक चेतना रखना चाही। राजनीति की छियै जे मतलब जे छै से ढङ्गसँ मतलब सही बात बोलबाक चाही, सही बात समाजमे सन्देश देना चाही, गलत बात सन्देश नहि देबाक चाही। हम इएह आग्रह करब, एहि बात।